जय श्री राम, जय छठी मैया। दोस्तों, हम एतेक जातिवादी देखलहुँ, बहुत जगह नहियो देखलहुँ, लेकिन एकटा अपन बिहारमे जे वेद प्रकाश अछि, ई किछु ज्यादा ही जातिवादी आदमी अइ भाय। हम एकरासँ बड़का जातिवादी आइ तक नहि देखलहुँ। ठीक छै, ई जे छै कतहु ने कतहुसँ कोन जातिके लड़वा दियै, कतऽसँ लड़वा दियै, कोन पेनामे छेना घुसा दियै, ई हमेशा ओहि खोदरीमे रहैए। हँ, पता नहि कहाँसँ एकर बुद्धि काज करै छै, मतलब कहाँसँ ई पढ़लकै लिखलकै, किछु हमरा समझिए नहि आबि रहल अइ। कहाँसँ ई पत्रकारिता केलकै? पत्रकारिता करैके बाद खाली ई नहि, खाली अपन, हँ ठीक छै, अपन जातिके अथी आओर प्लस कोन जातिके कोन जातिसँ लड़वा दियै से ई तकैत रहैए। ठीक छै, हमेशा ई ऊँच नीच भेदभावके जे छै, हमेशा जे छै ई टीका टिप्पणी करैते रहत। अहाँके सजेशनमे एक ने एकटा वीडियो ई पगलबाके आबिए जायत। ठीक छै, ओहिके बाद ई कतहु झारखण्ड तारखण्ड गेल छलै, ओहिमे कतहु कुर्मीके, कुर्मी जे समाज छै ओ पानि नहि लेबऽ दै छै। ठीक छै, ओ कनिक दबङ्ग जातिमे आबि जाइ छै ओहिमे, ओतऽके झारखण्डके कुर्मी महतो, आओर सामान्य वर्गमे आबि जाइ छै ओतऽके जे, मतलब उच्च जातिमे, उच्च जाति समझि लियौ। ओतऽके जे छै आदिवासी समाजके ई पानि नहि लेबऽ दै छै। ई देखियौ, इंटरव्यू करै लए ओतऽ पहुँच गेल है कि भाइ पानि नहि लेबऽ दऽ रहल है कुर्मी समाज, ओकरा मतलब नीचा बैसाबै छै। ठीक छै, एकरासँ बड़का तऽ जातिवादी आइ तक नहि देखलहुँ। कतऽसँ, मतलब कोन कतऽसँ की केने छै पढ़ाइ, किछु हमरा समझिए नहि अबैए। हरेक मतलब फेसबुक जे अहाँ सब चलबैत हेबै, हरेक अथीके बाद, वीडियोके बाद एकर ने एकटा एकटा वीडियो आबिए जायत अहाँके पोस्टपर। ठीक छै, अहाँ एकरा फॉलो केने हो तैयो, नहि फॉलो केने हो तैयो, अहाँके फेसबुक पेजपर एकटा ने एकटा वीडियो एकर आबिए जायत, ओ भी खाली जातिवादक। अखन काल्हि या परसू कोनो सभा केलक ई। ठीक छै, सभामे एकरा केलक नहि, बजायल गेलै एकरा। ठीक छै, बजायल गेलैए, फीता वीता कटबेलकैए, बड्ड खुश कि जिन्दगीमे जे छै पहिली बेर एकरासँ फीता वीता कटायल गेलै ओहिमे। ठीक छै, अपन समाजके अथी छै। ठीक छै, अपन समाजके लोग अथी करैए, ओहि लेल ठीक नहि छै, लेकिन ई जे छै ई हरेक अथीके खाली लड़बाबैके कोशिश करैत रहत। ई जे वेद प्रकाश, वेद नहि, छेद प्रकाश, एकरा एक बेर तेज प्रताप यादव बजबितो रहए कि हमर आबै मिले हमरासँ, तऽ नहि, चलि गेल एकदमसँ। हँ, चलि गेल। डर भऽ जाइ छै ने। हर ककरो वीडियोमे बजनाइ, अथीमे केना अन्तर रहै छै। ओना तऽ बाजि लैए, लेकिन एकरा बजेलियै कि आबै मिलै जुलै हमरासँ, की दिक्कत आबि रहल छौ, तऽ नहि, चलि गेल एकदमसँ। ई हम वीडियो लगा रहल छी, ई कनि अहाँसभ देख लियौ कि एकर मोनमे की खुराफाती चलैत रहैए, से सब देख लियौ। अहाँसभ तऽ ओना बुझिते रहल हेबै, लेकिन तैयो ई वीडियो देख लियौ, अहाँ सबके पता चलि जायत कते बड़का जातिवादी अइ। जय श्री राम, जय छठी मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिंद, जय मिथिला बिहार। आप लोग भी तो लोहरा जात से हैं? हाँ। आप यहाँ कुर्मी जात के यहाँ शादी ब्याह होता है तो भोज खिलाता है आपको? हाँ, खवाता है, लेकिन दूरे की खवाता, इतना दूरे। दूर में बैठाता हाँ, है? दूर में चीज इतना सटा सटी नहीं, माने चीज दूरे। सटा के नहीं, दूर नहीं, में। हाँ, चीज दूरे। कोई टेबल चेयर में उन लोग खाता है तो हम लोग को जमीन में बिठा के उन लोग खाने के लिए, परोसने के लिए दिया जाता है। आपके घर में शादी होती है तो वो लोग आते हैं आपके यहाँ? वही लोग पकाता है। हाँ? वही लोग, कारीगर लोग। कारीगर पकाता है। हाँ। तब खाता है। आप लोग पका के खिलाएंगे तो खाएगा? नहीं, नहीं खाएगा। आदिवासी को कुर्मी जाति के कुएं में पानी लेना मना है, वो अपने से कुएं से पानी नहीं निकाल सकते, उनको पानी की जरूरत पड़ेगी तो कोई कुर्मी महतो समाज के व्यक्ति आएंगे, कुआं से पानी निकालेंगे, चाहे महिला हो, चाहे लड़का हो, पुरुष हो, उसके बाद उड़ेल के पानी उनको दिया जाएगा। जैसे कि आदिवासी अछूत हो गए और कुर्मी बड़ी जाति के हो गए, महतो कुर्मी। रांची जिले के सिल्ली प्रखंड के नवाडीह गांव में आज भी लोहरा जाति के लोगों को कुर्मी महतो जाति के लोग अछूत मानते हैं, उनको अपने कुएं का पानी लेने नहीं देते अपने से।